के हरबा ले बौरैया रबा, सोना के हरबा ले बौरैया रबा, एहि देबही तू की नया साल में। एगो हम हमर दिल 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 जानली है गे देबौ रुमाल में। एगो हम हमर दिल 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 जानली है गे देबौ रुमाल में। सच में? हाँ। कहलो की कि आखिर छुप छुप के हम सब कहिया तक भेंट मुलाकात करते रहबै? आँय, से तऽ सहिए कहै छियै का। घर के लोग सब देखते, गांव के लोग सब देखते तऽ की कहते? तऽ हम तऽ कहै छी कि नया साल आबि गेलै, दुनू आदमी चलू आ मंदिर में जे सिनुरदान कऽ कऽ आ बस सोहागरा चट्टे मना लेबै। हाँ तऽ चलू ने, अहाँ तऽ हमर मन के बात छीन लेली। हमहूँ चाहै छली कि एहिबेर बियाह कऽ लेतहुँ। हाँ। ठंडी में जे कचुरिया काटब कठुआब, ओहिसँ नीक रहत कि दुनू आदमी एकदम बियाह कऽ से के। तऽ सहिए कहै छी कि ठंडी में हमरो दिक्कत होइ है कऽ, अकेले पलंग पर कछुरिया कटैत रहै छी बुझली। आ दुनू आदमी जे एक जगह भऽ जेबै तऽ ठंडी जे भागि जेतै का। एहिबेर नया साल में कतऽ जेबै पिकनिक मनाबे दुनू गोटा? ये पिकनिक नहीं ये, हम चाहे छी हनीमून मना लियै, बुझलियै? हाँ। चलू ने दरभंगा राज के जे उ बिचला वाला फील्ड है, हाँ, तते पर मना लेबै। पिकनिक तऽ पहिले बाद में मनायब की, पहिले चलू बियाह कऽ लै छी। हाँ, ई सही बात कहलियै, सही बात कहलियै, चलू। हाँ चल। लाइसेंस जब दुनू आदमी के बनि जेतै तऽ थाना पुलिस कोर्ट कचहरी केकरा कहै है? कहाँ गेलहुँ ये? हाँ, एतऽ छियै। की करै छी? साग पीस रहल छै। साग पीसै छी? कहलहुँ की? आब नया साल तऽ, नया साल के तऽ बेसी दिन नहि रहलै, 2-4 दिन आब टाइम छै। हाँ। तऽ की केना लेबै नया साल लए से कहबै तब ने। लिस्ट बनाउ ने, हम कहै छियै। आँय, बनाउ ने लिस्ट। आ बाबू कतऽ गेलियै? वएह तऽ, कतऽ गेलखिन बाबू? हमरा की था, हमरा कहि के जाइ छै? बुझ आँय, बाबू से पैसा लैतियै, जैतियै सामानो तमानो आइ बाजार से लैये अइतियै। हैं, जेहा लागतै अपन पैसा लऽ कऽ लाइब, लेकिन अखन लिख लिअ हम कथी कथी लेबै से। की सब लेबै? की सब लेबै कहू। 1.5 किलो लिख लिअ खस्सी के मीट। बुझा बुझा, खस्सी के मीट की करतै घर में लके? आ हम खेबै नै। अरे अहाँ जे खेबै, आ हम छी वैष्णव बरागी, तऽ हम तऽ नहि ने खाइ छियै। तऽ अहाँ दुनू बाप बेटा ला हम खीर पूरी बना देब, लेकिन हम तऽ 1.5 किलो खस्सी के मीट, 1 किलो मुर्गा के मीट, आ नहि होतै तऽ आधा किलो मछलियो लऽ लेब। ये केहन आदमी छी? कथी केहन छियै? अरे हम जब खाइ- अहाँ बुझै छियै हमर सैन नहि खाइ है मीट मछली, आँय? ईसाइन बिसाइन नहि खाइ है, नहि हमर ससुर जी खाइ है, आ तब अहाँ एना बात बाजै छी। तऽ अहाँ सब नहि खाइ छी ताहिसँ की? आँय, हम नहि खाउ? हम खायल पियल घर के छी, हम तऽ खयबे करब, आ हम इएह सब खायब। हमरा जे कहबै खीर पूरी खाउ से अरे, हम नहि छी खाय वाली। खाइयो वाला अनेको रंग के चीज है, ताहिमे से कहू ने तऽ ओहिमे हम से नहि छी खीर पूरी खाय वाली, हम तऽ मीटे मछली खायब, बुझलियै कि ने? मीट मछली के छोड़ू नहि आ छोड़ब। इएह खीर पूरी में जे कहब से पनीर तनीर कहबै आनि देला तऽ हम से सब आनि देब। नहीं नहीं नहीं। और हमरा दोसर 1.5 बात किलो- कहू, आगे आगे कहू। 1.5 किलो खस्सी के मटन, 1 किलो मुर्गा के चिकन, आ आधा किलो मछली। लिख लो जल्दी से, जल्दी से लिख लो। एते एते की करबै यहाँ? हम अकेला खेबै। खाय वाला छी, अकेला अपन ककरो अंगना में बनतै तऽ हम अहाँके आनि देब ओकरा अंगना से। नहीं नहीं नहीं, अपने से बनाएब अगर के अकेले खाएब, बुझलिए कि ने? दोसर के भरोसा कहना रहू हम। छोड़ू, बाबू एतै तभिए लिखेतै लिस्ट। छोड़ू, बाबू कतऽ गेलै ये? ये हमरा की पता, हमरा थोड़ी ने कहै है। चल कतऽ तऽ है, बाबू, कतऽ नहि। बाबू कतऽ गेलै नहि गेलै? जाओ देखिए आबू हमरा के कतऽ गेल नहि गेल। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है। अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, वो तोरा से घर जाना है। अरे साल में 2 बच्चा जन्माना है, वो तोरा से घर जाना है, वो तोरा से घर जाना है। आओ आओ आओ, देखो ये मेरा घर द्वार हुआ, देखो। इहे अपन घर द्वार भेलै? हाँ हाँ हाँ। ओ यही मेरा घर द्वार हुआ। कैसा लग रहा है स्वामी जी? हाँ कहो ना। कोन घर में अपना सब सुहागत मनेबै? कई घर में? ई हाँ। सामने नहीं देखे छियै केवाड़ी हरियरका वाला? ई वाला घर में? ये है ना अपन घर भेलै। ओहो। ये पोता नहीं है, ये मेरा बेटा हुआ, बुझा की नहीं? के आ, ई दाय हमर के पुतहु दाय हुआ। बाबूजी। हाँ। ई की मुख के छै आ ई माला पहिरने, पाग पहिरने, की बात? बात बाद में करब, अखनी पहले आरती के थाली सजाओ। हाँ बाबू। आ दुनू पानी के परिछन कऽ के चलू गोसाई घर। बाबू, जब तक दिकलिया बात नहीं हेतै तब तक कोनो काम नहीं हेतै। रे सरवा रे, शुभ समय में तू अशुभ बात करबे? आय ले लो पैसा के सामान सजा क। ककरा ले परिछन के सामान, ककरा ले? रे अपना बाप के चलते। अपना बाप के चलते? हाँ। तो बाप कोन नीक काम क के एले से परिछन करिए? आय। हिनका के दुर्ला शर्म होइ छै कि नहि होइ छै? अरे शादी क के नमकी मैं ले लियो हन, आय आ तोरा दिक्कत भ गेलौ की? आय स्वामी जी। ए, आइए ना। नवकी नया में साल में, नया साल में नया मैं कऽ के लेलियो हन। उएह तऽ कहि रहल छियै। गे लटकी मौगी, कत लट लट करे छै, बड़ मन लगे बुढ़वा जरे बियाह क क लट लट छम छम केने छै। आ ई केहन भऽ गेलखिन? कनिको हिनका लाज नहि होइ छै कि बेटा पुतहु घर में से दोसर मौगी के उठा के लाबि लेलखिन? ओ बूढ़ बूढ़ हमरा पति के नहीं कहियो। प्यार मोहब्बत में ने बूढ़ देखे है, ने जुआन देखे है, ने बच्चा देखे है, ने छोट देखे है, ने मोट देखे, ने पातर देखे है। बस बियाह कऽ ले है आ भेलो भेले तऽ हमर पति भेले ने। नहीं छोट देखे नहीं मोट देखे, तो हमहूँ तो छोट छियो, हमरा हाँ, कॉलेज कऽ ले हमर से। हम ए, छोरा, ए, कॉलेज ना। हट हट हट, हमर नाम की बहू से हट कर। कोन नब की बहू? बेटा मुँहे भर पटक दो, मुँह से दांत से खून बहि जेतौ। कोन नब की बहू? एकरा से? अच्छा, क्या है तोरा? ई मोटकी से? हाँ? नया साली सब मनेतनि आ हम रहबै अथी रे। है चुप। सुनने सुनने। लाज बीज तो उठा के पी गेलखिन त कहते हिनका लाज होतै? कनिको सोचै छथिन कि गांव घर के लोग जे सुनते और देखते त की कहते हिनका? कनिया, कतौ मुड़ी उठा के इज्जत चला प्रतिष्ठा जेतै के बारे में नहीं सोचे, कतौ इज्जत हिनका कोई मुड़ी प्रतिष्ठा उठा के चला जेतै? सब बात थू थू करते, थू थू बात करते। पहले बुझू, कल के अपना दिल से पूछो पराया दिल का हाल। अरे की नया बुझे? साल जे एतै, नया साल दिना त तू जे खस्सी खेबे, मुर्गा खेबे, मछली खेबे, आय रसगुल्ला खेबे, लेग पीस खेबे, आ हम कथी खेबै? हम कथी खायब? आय ते दुआरे जे नया साल में ये उठा के लेलियै हन क, ई हमर जे भेलै दिल के रानी आ हम एकर भेलियै परानी। हाँ, एकरे साथ देखै नया छियै, साल मनेबै आ कनि खूब मनेबै। कोनो चीज जे होइ है ना, उम्रे पर होइ है। अब उम्र के हिसाब से शोभ होता है इंसान के, बुझल बुझलखिन नहीं? आ उम्र जब बीत कथी जाए है ना भऽ तऽ गेलै ई उम्र सब के? चीज शोभा नहीं दै है। कथी भऽ गेलै हमरा उम्र के? उम्र चचरी पर जाके खोजे छथिन कचरी नहीं आय। केहन चिकन अखन देखै छियै हमर जे दंदना रहल हन। जी, हम थक गए, थोड़ा ठंडा भी लग रहा है, चलिए ना, गरमा दीजिए ना। तऽ चलो ना। बुझाओ। निकलो हमरा घर लास्ट से, साला हम लेबे निकलो। नहीं करे मोटकी धाम धोसरी के। है हट के इधर आउ, हट के इधर आउ। हमरा बहू के यहाँ एक बात नहीं कहि सकै छियै। अखने तुरंत जे लहसुन करुआ तेल गरमा का पूरा देह के मालिश कर देबै घर में जाकर। हाँ। बुझाओ। चलो कन्या, चलो। चलो। ए है। नीक जकाँ दालि भात तरकारी तरुआ बना के ले हमरा बहू के। तो यमहर कतऽ लऽ जाइ छहक? लऽ जा अपना दलान पर, दलाने पर रखिया। रे जा। गोसाई के गोर लगबै आ सोहागरत घरे में मनेबै। आ हम सब कतऽ रहबै तऽ? My. आ, बुझो बाबूजी। जा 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 जा। गे मौगी गे, गे मोटकी गे गे। हौ हौ बाबू हौ, खोला ना हौ, बुझियो। सुनू तो, दाल भात तरकारी बना दी की? धत्, चुप। जे है कहल को बुढ़वा से कर ले जाइ तब छै। तो घर में तो घुस गेल त की करिए हम? हम की करिए? कथि ओहो ने बना देलक जरे हा। हमरा अपने देह जरि रहल है, आँय? अपने हानि भऽ रहल है कन कि गाँव घर में घूमब तऽ हमरा सब कहते। बाप करत हाइन वाला काम त की नाम होत? आय नाम कहते होत? बुढ़ारी में तोहर तोहर बाप पर बियाह केलको, तोहर बाप बियाह केलको बुढ़ारी में। हन से चलो नहीं जात मुड़ी उठा के। अब आए हैं सब कहो तो सब्सक्राइबर बाबू, हन से चलल जते गांव घर में यो। अरे बाप के नहीं हन ग्रहण भेले तो अपन उ जाके बियाह कऽ के चलि एलै। हमरा तऽ हानि होइ है, हमरा तऽ लाज लागैया से बाप केहन काम कऽ लेलकै। अरे कोनो चीज करियौ उम्रे के ख्याल से करियौ। उम्र भऽ गेल 55 के आ दिल है बचपने के। आँय, ताहि दुआरे जेहन गलती हमर बाप केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।